नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट जीरोमे अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत करै छी। हम चाँदी अखन हमसब मध्य प्रदेश सभा लगमे उपस्थित छी आ सबसँ ब्रेकिंग न्यूज अखन जे मध्य प्रदेशके नवनियुक्त जे मुख्यमंत्री छलथि हँ जितेंद्र प्रसाद सोनार उर्फ सोनल जी जे राजीनामा अखन दऽ देलथि हँ। आओर जेनाकि आइ विश्वासके मत लेबऽके बात छलनि हँ, लेकिन हुनका जे छै से माओवादीसँ जे रहबर अन्सारी आओर रूबी कर्णजी हुनका जे छै से विश्वासके मत नहि देबऽके कारणसँ जे छै से आ ओतबे नहि, जेनाकि एहिठाम एक ई किछु कालके लेल जे छै से ई संसद सेहो अवरुद्ध भेल छलैए। एहिठाम एकदम देखी तऽ अवस्था जेनाकि देखलाके बादमे एकदम अवस्था एकदम जेनाकि तनावग्रस्त जकाँ अगर देखै तऽ लागि रहल छै। एकदम प्रहरी सब जे छै से आगाँमे सुरक्षाकर्मी सब प्रदेश सभाके जे घेरने छै आ आदमी सबके ओतबे कार्यकर्ता नेता सब गोटाके सहभागी छनि। आ ओना एखन भीतरमे जेनाकि राजीनामा जे दऽ कऽ निकलै छथि जितेन्द्र प्रसाद सोनल जी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करबनि। आखिर जब हुनका विश्वास छलनि हँ तऽ किया जे छै से आइ हुनका राजीनामा देबऽ पड़लै आ कोन अवस्थामे ओ राजीनामा देलखिन हँ, किया देबऽ पड़लै राजीनामा? आ ओतबे नहि, अपने सबके जानकारी अइ जे आइ जखन संसद चलैते कालमे जे रहबर अन्सारी जे पार्टीसँ कही अथवा ई राजनीति के हिसाबसँ पूर्ण रूपसँ ओ भीतरसँ शायद टूटि गेल छलखिन। आक्रोशमे आइ हुनकर जे अवस्था छलै जे अपने आपसँ जे छै से कालो मोसो जे छै से अपने फेसमे पूरे जे छै से लगा लेलकै। तऽ एहिठाम हमसब यथावत एहि विषयमे बातचीत करैके प्रयास करब। देख रहल छी जे भीतरसँ निकलि रहल छथिन तऽ हुनकासँ बुझऽके प्रयास करब जे आखिर हुनका किया ई राजीनामा देबऽ पड़लै। तहिना हमरा सबके बीचमे छथि जे किन किन राजीनामा दिनु? एउटा एउटा त के हो भने सभामुखजीले जसरी हाउस सञ्चालन गर्नुभयो, न उहाँलाई विधि थाहा छ, न उहाँलाई प्रक्रिया थाहा छ। सभामुख उहाँ सभाको हो, काम उहाँ जहिले पनि दलको हिसाबले गर्नुहुन्छ। न चाहिँ प्रति हाम्रो सत्ता पक्षको त्यहाँ मान्छे छ, न कार्यव्यवस्थामा कुनै छलफल भयो। हामी भन्दैछौँ परिस्थिति छ, यही हाउस विभिन्न समस्यामा 4-4 घन्टा, 5-5 घन्टा, 8-8 घन्टा, 1 बजे 2 बजे रातिसम्म हामी हाउस रोकेर समस्याको समाधान खोजेर हाउस चलाएको इतिहास छ। तर आज उहाँ एउटा कसरी कुन मोटिभेसनमा हाउस चलाउनु भयो मलाई आश्चर्य लाग्यो। जब पर अब परिस्थिति अब अब परिस्थिति समझे कस्तो, अब परिस्थिति कस्तो बन्यो भने उहाँहरूले हाउसमा हाउसमा परिस्थिति हुँदा अब जब परिस्थिति यसरी बन्यो कि अब हाउसको मत विभाजनको हाम्रो सांसदहरू 5 मिनट पिसाब गर्न गएछ, हाम्रो सांसदहरू कोही खाजा खान गएछ, अनि खाजा खान गएको ठाउँमा पिसाब फिर्न गएको ठाउँमा पनि हाउस जबरजस्ती चलायो भने त्यसले त एउटा झन् नराम्रो परिस्थिति सृजना गर्छ। अर्को इन्टेन्सन के देखियो भने हाउस विघटन गर्ने दिशातर्फ सभामुख लगायत केही दलहरूको मोटिभेसन देखियो। हाम्रो चाहना र हाम्रो इच्छाले हामीले चाहेर सङ्घर्ष गरेर यो प्रदेश सभा ल्याएका हौँ। त्यस कारणले प्रदेश सभालाई कुनै पनि हालतमा हामी मृत हुन दिँदैन, कुनै पनि हालतमा हामीलाई यसको उपादेयता समाप्त हुन दिँदैन। त्यस कारणले यसको उपादेयता अहिले पनि जीवित छ। प्रदेश सभा प्रदेशका जनताको ढुकढुकी हो, मुटु हो, सङ्घीयताको ढुकढुकी हो, मुटु हो। यो ढुकढुकी र मुटुलाई जगेर्ना गर्नको लागि फेरि एउटा नयाँ परिस्थितिको सृजना हुन्छ र फेरि नयाँ परिस्थितिको हिसाबले हामी अगाडि बढ्छौँ, सहमतिको हिसाबमा अगाडि बढ्छौँ। तबसम्मको लागि मैले भने कि मेरो राजीनामा गयो। अब सभामुखले जसरी एउटा दलीय हिसाबले अगाडि बढ्नु भएको छ, मलाई लाग्छ कि त्यो पनि उनको पटाक्षेप भएको छ र फेरि सङ्घीयताको लागि, लोकतन्त्रको लागि, गणतन्त्रको लागि र यो प्रदेश सभाको जीवन्तताको लागि मैले मार्ग प्रशस्त गरिदिएको। तपाईँको मतलब भनाइ यो छ कि सभामुखले दलको हिसाबले सभामुखले अगाडि बढाउनु भयो। धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे सांसद अंजना पंडित जी छथिन नेपाली कांग्रेसके, हुनका संगे हमसब बातचीत करब। अपनेके स्वागत छै। जी धन्यवाद। चंद आइ जे गतिविधि भेलैए ई प्रदेश सभामे विश्वासके मत जे छै से आइ नहि देबाके कारण जे अखन परिस्थिति सृजना भेलै, से ओ की कारण छै? हमरा बुझाइए कि जेनाकि अपनेके जे माओवादीके कथी कहै छै जे एकटा सांसद कथी जे अपने से कालू मौसो दललखिन हँ, रहबर अंसारी जी। रहबर अंसारी जी, हमरा बुझाइए ओ अपने पार्टी से असंतुष्ट छथिन। ये असंतुष्टि हमरा बुझाइए ओ अपने पार्टीमे तऽ अपन बात जरूर रखले रहल होथिन, लेकिन हमरा बुझाइए हुनका समर्थन नहि भेलै, ओहिके कारण ओ अपन असंतुष्टि आ करके यहाँ प्रदेश सभामे जनेलखिन हँ सब सांसदके भी कि हम एहि अथी से, मतलब कि प्रदेश सभाके कार्यविधि से, चाहे यहाँके बार बार मंत्रिमंडल जे फेर रहलै, हमरा ई पाँचो पटक सत्ता परिवर्तन भऽ गेलै। ई चौथो 2074के आम निर्वाचनके बाद ई अहाँके पाँचो चौथो मुख्यमंत्री जी बनल जितेंद्र सोनल जी, जे लोसपा पार्टीके छथिन, हुनका आज विश्वासके मत छलैए। हमरा बुझाइए संतुष्ट नहि रहलखिन हँ कहीं ना कहीं, ताहिके चलते ई अवस्था एलै। कि वास्तवमे जे आब ओ मात्रे खाली जे जितेंद्र सोनल जीके मात्र नहि देबऽके छलै कि अन्य पार्टीके सेहो आब जे छै से ओ विश्वासके मत नहि देबऽ चाहलखिन हँ? कि हुनका वास्तवमे ई लगलनि हँ कि भ्रष्टाचारी भऽ रहल छै, वास्तवमे जे सांसद सब जे छथिन से ओहि तलबे भत्ता खाके लेल जे छै से मतलब बैसल छथिन? जी, ओ तऽ तेहन केहन प्रतिक्रिया नहि देलखिन हँ, है ना, लेकिन ओ हाँ असन्तुष्ट जरूर रहलखिन हँ कि हम असन्तुष्ट छी, ताहिके कारण हम आइ हम अपने अपने खुद कोन पार्टीके छी, जे ओ अपने सुनबे कैले हो, नेपाली एकीकृत की माओवादीके छी से हम खुद नहि अभी अपनेके कन्फर्म कर सकल रहल छी। एते हुनका असन्तुष्टि छलैए। चलू, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब बातचीत केलहुँ हेँ जे हुनका राजीनामा जे छै, जे हुनकर आरोप आब एकेटा चीज छनि जे मध्य प्रदेशके सभामुख जे छथिन से सभामुखसँ ज्यादा जे ओ दलके जे छै से कार्यकर्ता जकाँ अपन जे छै से व्यवहार केलखिन हँ, आ ओ दल प्रति जे छै से वफादार बनि कऽ आइ जे छै से एहिठाम ओ प्रस्तुत भेलखिन हँ। ओहिके कारणसँ ओहिके जे हमर चलि गेलथि हँ बाहरमे, जे किछु मतलब हमर सांसद सब जे किछु चाय नाश्ता करबाक लेल, तखन जे छै से एहिठाम धाँधलिंग टाइपके जे छै से संसद जे छै से चलाबऽके प्रयास केलकै हँ, तऽ ओहिके कारणसँ जे छै असन्तुष्ट भऽ कऽ जे छै से हम राजीनामा देबऽके नौबत हमरा आयल, ओहि दुआरे हम ठोकि देली, लेकिन हार नहि मानब। जे छै से ओहन प्रकारके हुनकर जे छै से अखन प्रतिक्रिया अपने सब सुनलहुँ। तऽ हमसब अपने सबके नया अपडेट देखबिते रहब। अखनके लेल जे छै से विदा लेब, तब तक अपने सब टीवी टू देखैत रही। नमस्कार।